दरभंगा में जे लोकल बिजनेस छै, लोकल व्यवसाय छै, ओकरा जे छै से केना प्रोत्साहित कयल जाय, आगाँ बढ़ायल जाय। जय मिथिला, जय मैथिली। हम प्रेरित मिश्रा अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल प्रेरित मिश्रा पर स्वागत करै छी। और आइ हम आयल छियै दरभंगा बाईपास स्टेशन में। जेनाकि अहाँ देख रहल छियै, ई दिल्ली मोड़ के बगल में ही छै। दरभंगा में ई दूसरा स्टेशन छै, जाहिसँ कि दरभंगा के लोग के बहुत ज्यादा प्रॉफिट हेतै। और अहाँ सबके बताबै चली कि ई एकर जे बनबै के मेन मुद्दा छै से की छै, जे दरभंगा में जे लोकल बिजनेस छै, लोकल व्यवसाय छै, ओकरा जे छै से केना प्रोत्साहित कयल जाय, आगाँ बढ़ायल जाय। एहि स्टेशन के बनबै के मुख्य उद्देश्य वएह छै जे दरभंगा में जे लोकल बिजनेस छै, लोकल जे व्यवसाय छै, ओकरा सबके प्रोत्साहित कयल जाय आ ओकरा बढ़िया से एक्सप्लोर कयल जाय, हुनका सबके मौका दियल जाय जे ओ आगाँ और बढ़ैत। और ई 10 किलोमीटर के जे रेलवे लाइन छै, ओ दरभंगा काकरघटी और दरभंगा शीशो के सेहो जोड़े छै। और अहाँ सबके बताबऽ चली जे दरभंगा बाईपास बनायल गेल छै, ई दरभंगा सीतामढ़ी और दरभंगा जयनगर के सेहो जोड़े छै। और ऐसे छै से दरभंगा वासी के और मिथिलांचल वासी के एतेक ज्यादा प्रॉफिट होय वाला छै, बहुत ही ज्यादा प्रॉफिट होय वाला छै। ई ऐसा लोकल बिजनेस जे दरभंगा के छै और मिथिलांचल के छै, ओकरा बहुत ज्यादा प्रोत्साहन मिलते, बहुत ज्यादा ओकरा छै से ओकरा डेवलप करे के, एक्सप्लोर करे के बहुत मौका मिलते। और मेनली ई पर जे फोकस कयल गेल छै गुड्स ट्रेन के, मालगाड़ी जकरा अपना सब कहै छियै, मालगाड़ी से सामान एतै और एठुमका जे लोकल बिजनेस छै ओकरा प्रमोशन मिलतै और एतय से सामान लए जेतै और उम्हरो से सामान सब एतै, एतुका ई छियै। और एकर लागत जे छै 253 करोड़ के लागत से ई दरभंगा बाईपास स्टेशन बनि रहल छै। अहाँ सबके वीडियो ई केहन लागल से बतायब, और जे जानकारी है दरभंगा के हम जरूर डालब। अहाँ सब हमारा चैनल से जुड़ल रहू और हमारा चैनल के सब्सक्राइब करो, प्रेरित मिश्रा के, और अपन आशीर्वाद बनेने रहू। जय मिथिला, जय मैथिली।